हाँ। अगर हम बेटी के बेच देबो बुझलै 5 लाख रुपया ले, 5 लाख, आ तब देखें सबको मिला के पीते हैं हमरा बेटी के दारू बेच देबै शराब यौ। की। हाँ? हाँ? एकर ती शरम होइया। हमरा शरम कथी आ के? ओहो कलकत्ता वाला पार्टी हाथे हमरा बेटी के बेच देबै, आँय? यौ पूजा जी। ए, चुप। हाँ, बाजू, जल्दी बाजू। करू ना यौ। करै छी, सुनू ने। रुकू ने, हाँ। एगो अहाँके बुझलियो जे कलकत्ता में की की होइ छै? की की होइ छै तऽ ऐश मौज होइ छै, बड़का बड़का आदमी ए रहै छै। सुनू सुनू। ओ तऽ बड़का बड़का आदमी रहै छै। ओतऽ जे छै से बहुत जे छै खराब काम होइ छै। कोनो हमर खराब बेटी केना काम नहि रहत होइ छै। केना नहि? ए सुनू ना। कलकत्ता वाला हाथे हम बेचै ले जाइ छियै। देखी जेबै कोनो तब ने। सामान छै जे हमरा बेटी के हम बेचै छियै? हमरा पिए के दिक्कत हेतै गेमे, तऽ गेमे। अहूँ के बेच देब। शरम नहि होइया? हाँ, और की शरम। सो अपना बेटी के नहि बेचऽ देब। हाँ, नहि बेच। हमर जान चलि जेतै लेकिन अहाँके हम बेचऽ नहि, नहि देब। बेच हमरा अहाँ बेच देबै, सुनू बेटी ना, बेच सुनू ना। हाँ। अहाँ सन सन बेटी अनेको है है ओतऽ। उ सुंदर सुंदर रहै है। जाय दियौ, कुछो नहि हेतै। भैया, ई के छी यौ? ई कलकत्ता के बड़का पार्टी है, ये बहुत लड़की को लेते हैं। हाँ हाँ। ले जा, ले जाइ छियै ने? गेमे, गेमे। हाँ। ई मर्दावा तऽ जे छै से दलाले लऽ कऽ जे छै से चल, साथ चलै छै। बेटी की आइयो, पढ़ लिख के करते है। कलकत्ता में नहि अहाँके लड़की मिलल जे एतऽ एलियै हन अहाँ लड़की है खोजै लए। अहाँ हमरा सिखबै छी? पाइ देबै पाइ। हमरा पाइ नहि चाही। आँय, से एकदम शरम नहि होइया जे कुकर्म कयने हन कुकर्म बाप? चेक पाई दीजिए। सुनू ना। हाँ। पहिले सौदा देखबै, चेक करबै। अच्छा, ठीक। लऽ जेबै कलकत्ता, तकर बाद ने पाइ हाँ, देब। कलकत्ता ले जाए। के हाँ। अरे, मर्दावा हमको भऽ गेलै पीने के हन, लिए बेटी पैसा के दीजिए। बेचै लए अरे, जा सुनिए रहल ना। छै। चलिए, हम दिखाते हैं, अपना बेटी दिखाते हैं। चलिए चलिए। चलिए। गए गए, की करे छै गए गए गए, की करे छै? बाबू, परीक्षा है ना। तैयारी करै छै। परीक्षा की करे पढ़ के गए हैं? पढ़ के की करे? बाबू, हम जो ने बैठ बैठ। बाबू। तोरा हम भेज रहल छौ कलकत्ता, ओते पढ़िया। कलकत्ता? हाँ। नहीं बाबू, हमर परसों से परीक्षा है, हम परीक्षा अरे, देबै। परीक्षा तरीक्षा किछो नहीं दे, तू पढ़ के करवाई दी। हट हट, ए, छोड़ ना, कौन बाबू और कुछ नहीं। नहीं बाबू, ना। हमरा किताब के नहीं फाड़ बाबू। बाबू, हमरा किताब के नहीं हट, फाड़ बाबू। नहीं पढ़ना। बाबू, हमरा किताब के की हाल यही है। बाबू? यह है। हाँ, कैसा है? एकदम बढ़िया है। बढ़िया। हाँ, पूछा बाबू। पीने के लिए पैसा दीजिए। ए, चल चल चल। नहीं बाबू, हम कतौ नहीं जाए। नहि छोड़, हमरा बेटी के नहि छोड़ सकै छियै। चल। बाबू, हम कतौ माय बाबू के रखी ना। ए, अगर गई दाइ। ए, सुने ले। ई जे छै से एगो दलाल के लऽ के अयलो हन आ 5 लाख रुपैआ जे छै से लऽ लेलको हन बिजली, आ तोरा बेच रहल छै। बाप नहि छै गे, कसाई छै। हाँ, कैसा बोल रहा है? पूछा बाबू। की विचार? चलू भाई जल्दी। निकल पर। ए, पाइ अहाँके ट्रांसफर कऽ देब अकाउंट में ना। अहाँ के पिए के चाही ना, तो हम केकरो घर में काम काज कऽ के हम अहाँ के पिए के ना, व्यवस्था हमरा करब। पाँच जल्दी लाख पकड़ा हाथ। रुपया चाहिए। अब नहीं हम जाए बाबू ओतऽ से। ले। बाबू, छोड़ू ना हमरा। जल्दी पकड़ा। माय, हमरा छोड़ा ना बाबू। छोड़ दे हमरा ए, के चल। बेटी। पकड़ै छै, हमरा छोड़ दे ना बाबू। नहीं, ले। आइ जे छै से हम ठाव चुका भीख मांगि के हम बाल बच्चा के पालि लेबै, लेकिन अहाँके चलो, ऐसन चलो। बाप हमरा बेटी के नहीं चाही। चलो जल्दी। एहन बाप से बिना बापे रहते, हमरा बेटी के बाप नहीं चाही। आजू। माय। कैसे हमरा बेटी के छोड़े ला? आइ मार देबै तऽ मारि दिअ, लेकिन हमरा बेटी के, अपना बेटी के नहीं जाय देब। चल ना। जल्दी करो, जल्दी जल्दी।